नैहरासँ खाना आबैए 12 दिनसँ तऽ हमर बाल बच्चा खाइ हइ। बनाबऽके स्थितिमे नहि छी? कोइ नहि, कतहु नहि, ने पाइ हइ ने कौड़ी हइ। कोन बौआ पाइ कौड़ी पठेतै, के देतै कमा कऽ खाय लए हमरा बाल बच्चाके? वएह दुनू गोटा कमाइ छलथि हेँ? हँ। की घरसँ जे गेल छलथि तऽ की कहि कऽ गेल छलथि? घरसँ कहि कऽ गेल रहै से मम्मी हम जाइ छियौ, मालिक पप्पा यऽ 9000 रुपैआ हमरा 3 दिनमे पहुँचला भए जेतौ तऽ हम 9000 रुपैआ भेज देबौ, तऽ अपन धियापुताके देखियौ से कह। खर्च लेल? हँ, घर खर्च लेल। तऽ बौआ रस्ते नहि गमा लेलकै तऽ के भेजतै? कथी ओकर बाल बच्चा खेतै? कथी ओकर मम्मी पप्पा खेतै? बालासोरमे जे भीषण रेल दुर्घटना भेल ताहिके बाद जे परिवार सब छथि, हमरा लगैत अछि कि ओसब जे भोगि रहल छथि या हुनका सब पर जे बीत रहल छनि, तकरा हमसब चैनलके माध्यमसँ अपने लोकनि तक पहुँचा रहल छी। आओर ई जरूरियो छै, कियाकि सरकार तक, कियाकि सरकारके जे पहल छनि ताहिमे हमरा सबके बहुत रास कमी नजर आबि रहल अइ, कियाकि बहुत गोटेके पार्थिव शरीर भेट गेल छनि आओर बहुत गोटे एखन तक मिसिंग छथि। एखन हमसब मधुबनी जिलाके जानकी नगरमे छी, जतऽसँ 6 गोटे चेन्नई जा रहल छलथि, जाहिमे 1 गोटेके पार्थिव शरीर भेट चुकल छनि। सहोदर भाय छलथि दुनू, आ 1 गोटे अस्पतालमे भर्ती छथि आओर 4 गोटे एखन तक मिसिंग छथि। जे गोटे जिनकर परिवार संगे हमसब एखन बैसल छी, हुनकर माताजी हमरा सब संगे छथि। बात करब हम जे की नाम छलै अहाँके बेटाके? मनोज रहे, रंजीत रहे। दुनू गोटे संगे गेल छलै? हँ, संगे गेल। कते तारीख के निकलल छलै? 1 तारीख के। 1 तारीख के एतऽसँ कलकत्ता? हँ, कलकत्ता। आ फेर कलकत्तासँ चेन्नई जाय लेल बैसल छलै? हँ, 4 बजे ने रहै बात केने हमरा सबसँ। अच्छा, 2 तारीख के 4 बजे बात भेल छलै? हँ। तऽ की बात भेल छलनि? बात भेलै जे आब गाड़ीमे बैठ रहली, चेन्नईके गाड़ीमे आब जाइ छियौ, गाड़ी खुजि गेलौ, बौआ सुनके बढ़िआँसँ देखियै से। ताहिके बाद फेर कोनो बात नहि भेलै? तब ताहिके बाद कोनो बात नहि भेलै। तऽ अहाँ सबके ओहि रातिमे पता चललै या अगिला दिन? नहि, शुक्रवारके पता चललै 7 बजे ने जे मनोजके एक्सीडेंट भऽ गेलै। तऽ की ओतऽसँ मने के केना पता चललै अहाँ सबके? मोबाइलसँ ओतहिसँ फोन केलकै जे हमर बौआके एक्सीडेंट भेल रहै, ओहिके मोबाइलसँ कोइ आदमी फोन केने रहै। अच्छा, ओतऽ केओ मोबाइल लऽ कऽ फोन कऽ देने? हँ, फोन कऽ देलकै जे मनोजके एक्सीडेंट भऽ गेलै। तऽ एहिसँ हमसभ आदमीके ताकऽ लए भेजली। आदमी नहि हमर एखन तक बौआ एते है, नहि हमर लहास भेटैए, नहि हमरा जिन्दा भेटैए। की के गेल छथिन खोजऽ लेल? हमरा बौआके पप्पा सब गेल ताकऽ लए। कए दिन, मने एखन 10-11 दिनसँ ओतहि छथिन ओसभ? आइ 12 दिन भऽ गेलै गेल। तऽ नहि भेट रहल छै? नहि, नहि भेट रहल है। की लास्ट की बात भेल अहाँके हुनकर पप्पासँ? की कहै छथि, मने की आशा छै भेटऽके या केहन स्थिति छै? कोइ नहि भेटऽके आशा है, भेटबे नहि करी, कतहु नहि भेटी। कतऽ छथिन एखन ओसभ, मने कतऽ कतऽ खोजि रहल छै? ओन्हरे जतऽ जतऽ जे जे डॉक्टर हॉस्पिटलमे भेजी ते खोजी। जतेक हॉस्पिटल सबमे ओतऽ भेजल गेल हेतै? हँ, ओहि ओहि खोजी। तऽ एहि गाँवसँ औरो गोटे गेल छलखिन, तऽ मने सब 4 गोटे मिसिंग छथिन, ओ सब केओ नहि भेट रहल छथिन? केओ नहि भेट रहल। 1 गोटे खाली भेटलखिन हेँ? हँ, 1 गोटे भेटलै। कएटा अहाँके बेटा काकी कएटा छै? हमरा 3टा बेटा, ताहिमे 2 बेटा गेल छल बाहर। ई दुनू मने पैघ आओर माझिल गेल छलथि? नहि, जेठ आ छोट। अच्छा, मझिला घर पर रहथि? हँ, जेठ। कए छोट। सालसँ नौकरी करै छथि चेन्नईमे? 6-7 सालसँ नौकरी करै छलै। दुनू गोटे? हँ, दुनू गोटे। की काज करै छलखिन ओतऽ? होटलमे सब्जी कटिंग करै। दुनू गोटे? हँ, दुनू गोटे। आओर की दुनूके विवाह भऽ चुकल छलनि? हँ, भऽ गेल। बाल बच्चा सब? मनोजके 4 गो बाल बच्चा, 3 लड़की, एगो छोट लड़का है 5 महीनाके। छोटका के? छोटका के नहि बच्चा भेल। कनिया सब एते हेथिन? हँ, एकटा जेठ मनोजके कनिया चलि गेल, ओकरा बौआके बहुत तबियत खराब है तऽ चलि गेल है डाकडरीमे। ई बच्चा सब छनि मनोजके? हँ, ई 3 4 3 गो, एकटा कहाँ ऋतिका, 3 बच्चा है, लड़की है तीनू। कोनो अवस्था नहि, हमरा नैहरासँ खाना आबैए 12 दिनसँ तऽ हमर बाल बच्चा खाइ हइ। बनाबऽके स्थितिमे नहि छी? कोइ नहि, कतहु नहि, ने पाइ हइ ने कौड़ी। कोन बौआ पाइ कौड़ी पठेतै? के देतै कमा कऽ खाय लए हमरा बाल बच्चाके? वएह दुनू गोटा कमाइ छलथि हेँ? हँ। की घरसँ जे गेल छलथि तऽ की कहि कऽ गेल छलथि? घरसँ कहि कऽ गेल रहै से मम्मी हम जाइ छियौ, मालिक पप्पा यऽ 9000 रुपैआ हमरा 3 दिन में पहुँचला भेज जेतौ तऽ हम 9000 रुपैआ भेज देबौ, तऽ अपन धियापुताके देखियौ से कह। खर्च लेल। हँ, घर खर्च लए। तऽ बौआ रस्ते नहि गमा लेलकै तऽ के भेजती? कथी ओकर बाल बच्चा खेतै? कथी ओकर मम्मी पप्पा खेतै? एकटा माँके जे दर्द छनि, आओर चूँकि जे दू गोटे मिसिंग छथि हुनकर, एक गोटे जे पैघ भाय छलथि, हुनकर चारिटा बाल बच्चा छनि आओर ओहि पूरा परिवारके दायित्व हुनका पर छलनि। आओर कहने रहथिन जे मालिक पर पाइयो बनैया 9000 टाका, 3 दिन हमरा पहुँचना हेतौ तऽ हम पठा देबो, ओहिसँ घर चलबिहें आओर बाल बच्चाके देख रेख करिहें। लेकिन माँके एकटा जे हृदयसँ पीड़ा निकलि रहल छनि जे ओ रस्तेमे रहि गेल तऽ पाइके पठायत। आइ 12 दिनसँ नैहरसँ खाना आबि रहल छनि तऽ बाल बच्चा खाना खा रहल छनि। स्थिति छै ओहि परिवार सबके जे रेल हादसाके शिकार भेल अछि। आओर हमरा लागैत अछि ई सरकारके बहुत बड़का विफलता छनि जे ओ सब एहि परिवार सब तक नहि पहुँच रहल छथि आओर हिनका सबके सुधि नहि लऽ पाबि रहल छथि। आखिरकार जे सब मिसिंग छै से सब केना भेटथिन? ओकर किछु ने किछु उपाय तऽ बिहार सरकारके सेहो करबाक चाही छलनि, चाहे उड़ीसा सरकार किछु करैत या भारत मने सेंटरसँ जेहो किछु होइत रहै, लेकिन बिहार सरकारके की दायित्व छनि अपना आपमे ई मधुबनी, दरभंगा, बिहारके अन्य आओर क्षेत्र सबके जे लोकसब मिसिंग छथिन, हुनकर सबके परिवार सब जे आइ 12 दिनसँ एहि आस पर छथिन जे बेटा भेट जायत कहुना। केओ भी जाबे तक अपना आँखिसँ देखथिन नहि ओहि पार्थिव शरीरके, ताबे ई विश्वास केना कऽ लेथिन कि हमर बच्चा नहि रहल? एकटा आस आओर एकटा दियाके जे ओ लऽ जरैत रहै छै जे नहि भऽ सकैत अछि कि कहियो ने कहियो ओ वापस आबि जायत, कहुना वापस आबि जाय। एहन तक कि माँ इहो कहि रहल छथि बहुत गोटे जे टुटलो पैर वापस आबि जाय, विकलांगो भऽ कऽ वापस आबि जाय, लेकिन हुनकर बच्चा हुनका लग वापस आबि जानि। हमहूँ कहै छियै, हमर बौआके टाँगो हाथ टूटल हइ ने, तऽ हमरा बौआके आनि दिअ। नाङ्गरो आर तऽ बुझबै कि नहि बौआ हइ दुआरिपर बैठल, ओतबो तऽ सन्तोष रहत ने। बौआके मुइलेके हाजिरी करै ने जिन्देके हाजिरी करै। केना कऽ हमसभ रहब? केना केकरा पर रहब? कते दिन भेल रहनि बियाहके छोटकाके? 1.5 साल। एहि परिवारके दूटा सहोदर भाय, जे पैघ मनोज राय छलथि, जिनकर वीडियो सेहो हमसभ देखलियनि हँ ऑफ कैमरा, जे ओ होशमे छलथि हँ, हुनकर जे वीडियो बनल रहनि तऽ ओ होशमे छलथि, लेकिन एखन ओ नहि भेट रहल छथिन। तिनकर छोट भाय, जिनकर 1.5 साल पहिले विवाह भेल छलनि हँ, आओर हुनकर कनियाँ हमरा सब सङ्गे छथि, हुनकोसँ बात करब। आ जेना अहाँके कखन बात भेल रहए लास्ट? 4 बजे। कनि जोरसँ बाजब। 4 बजे सामने। की बात भेलै लास्ट, जे अंतिम बात छलै से की भेल रहै? ट्रेन रहली बैस रहल, कहलकै गाड़ी खुजऽवला है, जाइ छी आब चेन्नई। जाइ छी। हँ, बस राखि देलकै फोन। ताहिके बाद फेर बात नहि भेल? नहि, ताहिके बाद नहि बात भेलै। अहाँ केलियै ने रातिमे फेर फोन? नहि, हमहूँ नहि केलियै फोन रातिमे। हम कहलियै बिहान करबै फोन। तऽ अगिला दिन ई खबर भेट गेल। कहली ताले फोन करबै, ताले खबर मिले गेलै। की की चाहै की छियै सरकारसँ, या फिर की अहाँ सबके मांग अइ? मांग की रहतै? हमरा आदमीके हाजिरी करू, हमरा आदमीके दिअ, हमर आदमी चाही। देखियौ, जबकि ढेर साल ढेर सारा जे छै से प्रलोभन देल जाइ छै, जे बहुत रास मुआवजाके बात सेहो कयल जाइ छै, लेकिन तैयो हर घरसँ एके गुहार छै जे हमर बच्चा हमरा वापस कऽ दिअ, हमर बच्चा कतहुसँ आबि जाय, टाँग टुटलो आबि जाय, विकलांगो आबि जाय, दुआरिपर बैसल रहत, लेकिन हमर बेटा हम देखबै तऽ जे हमर बेटा हमरा दुआरिपर बैसल अछि। तऽ ई पाइके जे मुआवजा छै, एहि सबसँ एहि सब चीजके कोनो मतलब नहि छै बस, कियाकि बच्चा जे छै से माय बाप लए या जिनकर पति छनि हुनका सब लए। हाल नहि रहे, हमर आदमीके आनि दिअ, जे भी हालत नहि रहे, हमर आदमी चाही बस। एहिके बाद हमरा नहि लगैए कि हमरा सब लग कोनो शब्द रहि जाइत अछि। बस एतबे कि चलै छी, फेर जे दोसर पीड़ित परिवार छथि हुनका सबसँ बात करै छी आओर हुनका सबके जे कहनाम छनि से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आबै छी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।